अरे आम चूड़ा के भोज छै भैया, आम चूड़ा के भोज छै भैया, जमि के खूबे खेबै, भोरे सिमरिया जेबै, भोरे सिमरिया जेबै, हाँ गंगा में डुबकी लगेबै, आ कि भोरा सिमरिया जेबै। राम जी के इच्छा से ढोरायपुर से जजमान फोन केलक आ कहलक कि से यौ पंडीजी, अहाँके निमंत्रण दऽ रहल छी, आइ हमरे ओतऽ के निमंत्रण यऽ। ओनाहितो लखनदर बाबू ओतऽ मूड़न के दही चूड़ा के भोज खा लेलहुँ, से साला के एकदम जना लागैया 80 मन पेट में यऽ। आई के गोबरा सँ अंगना निपै छी, केने छी व्रत हम उपास, आहे केने छी व्रत हम उपास हे, पंडीजी के भोजन आंगन में कराएब, व्रत होतै हमरो सफल हे। भौजी, होतै केला के पत्ता लेके आबि गेली। लोएली। हाँ। कहली दाइ धो देली पत्ता के, कनी बढ़िया से नीक से धो के नहीं लेने ली कल पर से? कहाँ धोलियै, ओनाहिते लेके हम कटलियै। तऽ जाउ ने ओकरा कल पर से जे छै धो के बढ़िया से, आ कहली कि डगरा में चूड़ा आम सब कनी निकालू ने जल्दी, बड लेट भऽ गेल। कहली बाबूजी कतऽ गेलखिन? बाबूजी के हम की जानी गेलियै कतऽ गेली। बुझक हुनका कहलियै छै जे कनी पंडीजी के देखथिन, आ बुझिया के कहाँ चलि गेलखिन। जाउ अहाँ कनी सामान सब ओरियाउ, लाउ जल्दी धो के बढ़िया से नीप दै छै। पंडीजी। हो जजमान। काली मोटा में कथी सब छै यौ? बड भारी लगै छै। तऽ भारी नहि लगतै यौ, सेब छै, केला छै, नारियल सब छै, आ ओहो चूड़ा छै, एहिमे तऽ ओ। कमिए नहि छै, तते यानी दै छै से। जजमान एतऽ जते दक्षिणा भेटल सब इहे मोटा में हँ, डालल है ने? तते दक्षिणा दऽ देलकै से इएह मे छै। हो, चलू चलू। अहाँ तऽ की व्यवस्था छै? आम के सीजन है तऽ आम चूड़ा के व्यवस्था केने छी पंडीजी। कते मंगेने छियै? उहे 1.5 किलो। रुकू रुकू रुकू। की भेल? 1.5 किलो में की हैत यौ? है भुसवाबै अथी कर छी, 150 खाइ छियै। 150 आम अहाँ खाइ हँ छियै? यौ। अरे बाप, देखे से तऽ नहि लगै है कि अहाँ 150 आम खा जेत होबे। देखे के बात नहि छै, आ खाए लगब तऽ के ओहो काज चल लागि जाए। 150 इएह में अथी भऽ गेल यौ। अच्छा ठीक है, तऽ ओहि ला नहि घबराउ, हाट पर जाके एक छिटा आम हम मंगा लेबै। लेकिन हँ से है, ओहि काज में कुछ चीटी नहि करब, हमरा चाही मालदह आम कठगर। मालदह आम? हँ, बिज्जू सब नहि खायब। बिज्जू नहि खाइ छियै? नहि नहि नहि, बिज्जूए खाइ लए जाब यौ। अच्छा अच्छा ठीक है, चलू ने चलू ने, माले दऽ के व्यवस्था केने छियै। हँ, जते उएह मन सब करत चाही। ना तते भरि इच्छा खायब। राधे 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 यौ राधे। पंडीजी। हँ हँ ढराय बाबू, कहियौ कहियौ। कखनी अहाँके हम फोन केली आ एते लेट कया रहल यै? हँ बुझियौ, अहें फोन केने छलियै से? देखियौ देखियौ यौ, हमर नंबर नहि पहचानै छै का? नहीं नहीं, हमरा मालूम छै, लेकिन ढोरायपुर से कोई आदमी फोन केने छै। चलियौ चलियौ, अरे हमर पुतहु जे है व्रत केने है। हाँ। आ अपने भोजन करबै तब ने ओकर व्रत टूटतै। आँय? हाँ यौ, कनी समय लागि गेल, प्यारे प्यारे एलहुँ। हाँ। राधे राधे कहिते एलहुँ, बाधे बाधे की कहै छी, तें जाके समय लागि गेल। कोनो हम मोटरसाइकिल चढ़ै छी जे हम हुरहुरा के से चलि आउ? कहीं हम मोटर नहीं साइकिल नहीं चढ़ै छी का? प्यारे का प्यारे प्यारे कहाँ से कहाँ चलि जाइ छै अपने। उएह ने बात, उएह छै। आबि गेलहुँ ने, बात खत्म भऽ गेलै। चलू चलू। आब अहाँके पुतहु के बड़ा टूटि गेल। ये तऽ बुढ़वा के कखन कहलियै पंडीजी के लऽ कऽ आबे ला, धुर जाओ, कहै नहि छै। तखन से हमरा भूख से से जान जा रहल है। हम सोचलियै छल कि पंडीजी के खिया पिया कऽ निचैन भऽ जायत, आ नीप पोति कऽ सब चीज तैयारी कऽ कऽ रखने छियै, अखन तक पंडीजी नहि एलै हन। बाबूओ जी जे छथिन ने बुढ़वा, एगो काम करे ला जाइ छथिन तऽ जेम्हरे दर बैठ रहल। हाँ हाँ, राधे, हम बैठल छलियै का, राधे, बैठल छलियै का। राधे। जखने अहाँ कहलियै पंडीजी के बजा के आनू, तखने से बना बैठल छलियै। आबि गेलखिन पंडीजी। अखनी पंडीजी के साथ में लऽ के एलियै हँ। ई अहाँ जे छै काटब। कहाँ तो हम बैठल राधे छलियै। राधे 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 कृष्ण दिअ राधे जल्दी। कृष्ण राधे। आसन लगाओ पंडीजी के लेल। जल्दी करू जल्दी करू, विलम्ब नहि करियौ आप। सब चीज हमरा व्यवस्था समय भेलै नहि पंडीजी, आवते। सब चीज व्यवस्था भेलै, आम है, चूड़ा है, बहुत सब देर से व्यवस्था हिनकर भेलै। हम इंतजार करै छलियै कि आब एथिन पंडीजी, आब एथिन। लगाओ। कते लेट लगा देलखिन। है, लगाओ आसन। लेट कोना नहि लगतै? एगो अहें जजमान छी हमर, हाँ। कि बाहर गांव के हमरा देखे पड़े ये। से तऽ सहिए कहै छै का। बस, अहाँके बात बहुत करै काज छी। रहै है। बैसू बैसू पंडित जी। राधे राधे। स्थान ग्रहण करू, बीस से स्थान ग्रहण काटि करू। दियौ। जल्दी काटू, बुझियौ आबि गेलै तऽ आब जल्दी जल्दी बैठू अपना। कनि चैन भऽ जेबै। की कहै छी, जखनते हम घर से आ हा हा विदा होइ छी सतनाम, तखनते रास्ता पेरा में जजमान सब रोकि लैया, पंडीजी कहाँ जाइ छी, कहाँ जाइ छी? आब की करी? केकरा रोकतै? है ये ये एना देल जाइ है, हाँ? एना देल जाइ छै। अभी एना दियौ ना। एगो लुइरो नहीं या पत्ता बिछबै के तरीका से बिछैया ना। हमरा अरे भूख नहीं, से नहीं। जान जाय है, हम कहै छियै कि जल्दी से पंडीजी खा ले। एना दियौ। बुझियो बुझियो बुझियो। बाप रे बाप, देखियो। देखल जाय। है है या मार दो तोरा। हम हम मजाक को लगब अहाँ सबके, मजाक को लगब जे मजाक करै छी अहाँ की सबके। कहै छथिन, गर्मियो बड़ा छै, मोन हमरा जे छै एकदम नहि ऑल तमसाउ, बॉल नहि भेल यऽ, तमसाउ। बुझलखिन? अलबल भेल यऽ। हेलो। हमरा नहि अलबल भऽ गेल? आँय? हम जे एते दूर से एलहुँ हन प्यारे, दाय, पानि, पानि लाउ। हमरा की हाल भेल? पानि दी, पानि दी। प्रेम से अपने जे है भोजन करियौ। ला, दाय, ला, आ अनु, प्रेम से दियौ आब अपना एकदम। पुतहु के। आधा किलो चूड़ा आ दिअ मालदा आम, रुकि जाओ, शुद्ध कर दिया। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे। ओ तो हमर कहलकै 12 बजे हम जे पारण करवा लेबै। हाँ। लेकिन अपने लेट कऽ देलियै। यौ सरकार, की कहै छी? आँय? अरे एगो अहें के ढेला से नहीं हमरा पेट भरत। ज्यादा नहीं ना दियौ, कनिके खाइ छथिन पंडित। एते कथी? ए हे हे। अरे राखू ना, अग्गा बांध दियौ एहि पर गाड़ि के। बस बस, आब दियौ। अच्छा आब दियौ। मालदा दियौ एकदम गछपक्कू। आ हीरो वाह, ई कोन आम है, ई कोन आम है? आँय? अरे है, पंडित जी, हमरा की घर में पाल पर के आम छै। पाल पाल पर का आम है? पाल पर का तऽ और नहीं हम खाइ छी। आँय? गछपक्कू आम दैतो यौ आ ई पंडीजी। कोन सड़ल आम देलहुँ अहाँ? ई पाइक केहन दाग भऽ गेलनि, मधुर लगतनि खेथिन तऽ। हमरे यहाँ सिखबै छी? काहे नहीं कान मिठाई नहीं तऽ लागत। हाय चुप अहाँ जजमान। खा खा खा। अरे काहे नहीं छै कहावत में हाय कि सड़ल गया पंडित जी के दान सएह वाला पैर हाय, ओ जते जामे। सड़ल पाकल या तते सबटा आम हमरे दै छै। अरे सबटा हटा दैयै, हम कचरा सब वाला जे हटा खाइ दैयै। छियै ई तऽ आहा। रसगुल्लो के रस से, ई वाला बाप रे पंडित बा, जी दिया ना। एकदम देसी मालदह छै अरे हमरा देखी, गाछ के टूटल। हमरा कठगर दिया, कनिया, कठगर कनिया, दिया, कठगर चक्कू जैसे से गाय। काटि कऽ ओकरा हटा दियौ आ तब दियौ। कछ पक्कू दै तू से नहीं आ पाल पर का आम दऽ देला। एकदम सी नंबर के। पाल पर का आम हटा अपने दियौ। रखू, खाइ ला राखू। जेनाहिते मनुख के जे है आइ मोसवृद्ध भऽ जाइ छै, बाबूजी, अहिला भऽ जाइ है देह में, हाँ। ए, दिना भऽ जाइ छै, तेनाहिते बुझियौ जे आम के फलो में भऽ जाइ तरह तरह के हम बीमारी। तऽ कहलियनि पंडित जी अपने से छील लिथिन आ गारि लिथिन तऽ और बढ़िया होथिन, बुझलखिन? एकदम पैघ गेल छै, हम केना एकरा गारबै? सबटा रस चू जेतै। रह दियौ, रह दियौ। आ ई सड़ल आम हमरा खाहे? आँय? अरे 10टा दैतियै कठगर वाला गछ पक्कू, ठीक रहितै। आई यौ कोन आम दऽ पंडित जी, देलहुँ देखियौ अहाँ? जे कते सुंदर आम है। देखथिन देखथिन। कते निमन छै। कते अहाँ कहै छी चिक्कन सड़ल है, छै देखियौ तऽ। तर में आम, ई कहै छथिन सड़ल, ई सड़ल नहि छै, दाग भऽ गेलै। ऊपर से जे बाबूजी तोड़लखिन, हम लोकि नहि पेलियै, सबटा गिर गेलै नीचा, उएह ऐ, दाग भऽ गेलै। हाँ, हाँ। शुक्र मनाउ कि अहाँके गाछ दरवाजा नहि पर कहबै चलि जे एलहुँ हमर तें। पुतहु ओ सबटा छोटटा भऽ गेलै। नहि तऽ हम ई सड़ल आम खाइ लए आबियै। ए, आब देखथिन, कहै छै नहि पान तऽ पान के डंटियो लऽ कऽ आदमी के जे- हमरा जे छै विध के सफल अरे करबा देथिन। खीबै के छल पंडित जी के तऽ बढ़िया आम किया नहि छाँटि के रखलहुँ? आँय? आ ई सड़ल पाकल आम दै छियै। बुझथिन, हम कहलियै कहने छै नामो कमाबू। आँय? अरे अच्छा, जे भेलै से कटगर भेलै, आम जे खाउ छै ना, पंडित खाउ जी, ओ ना। खटहे रहै छै, ई नीक से पाकि गेल छै, बुझलखिन? शोभा लगेबै तैयो पेटे में जेतै आ गारि के खेबै तैयो पेटे में जेतै। हाँ। खाओ खाओ, कोनो बात नहीं। दियौ, दियौ। जल्दी जल्दी। धूप थोड़ा- तोड़ि थोड़ा के कर दियौ। आब हमरा एकरा छाँटिए में हमरा 13 डिबिया तेल जलत। की कहै छी? आँय? ओना तऽ नहि सड़ल पाकल आम खा जइयै। बढ़िया से जे छै बेची के खातिन, कियाकि हमरा घर में आम के कमी नहि छै, जते खेथिन अमृत खा। बुझियौ अखनी आम के सीजन है, मालदह आम बुझियौ अमृत है, अमृत है मालदह आम। अरे अमृत ओना होइ है जब सॉलिड सॉलिड रहल आम तब। आ सड़ल पाकल आम दै छी अहाँ कहै छी अमृत छै। जल्दी अपने से हम अपने पंडित जी जे 3 बेर के खाइ छी, बुझलियै? सुबेरे, ओहिके बाद दुपहर में, ओहिके बाद साँझ में। किया ने छह सधा गो के मालदह खत्म खाइ केना छियै का। लक्ष्मी, हम गारि दै छियनि, लथी हे देख। दियौ दियौ, पूरा पट लाउ। कऽ दियौ। अरे व्रत हम केने छियै तऽ हम खिएबनि बढ़िया से, तहने ने हिनकर आत्मा भरतन, तऽ ई जे छै मोन से हमरा आशीर्वाद देथिन। है लेथिन। आशीर्वाद बढ़िया जकाँ दियौ हमरा हाय पुतहु के। आहाहाहा। रुकि जाओ, रुकि जाओ, हाँ, रुकि जाओ। जय हो, जय हो मंचुनियन देवी, जय हो। ई केकरा चढ़ाबै छथिन? मंचुनियन देवी के भेला? हाँ पंडित जी, के भेलै मंचुनियन देवी? अरे मंचुनियन देवी हमर बहू भेल। बहु भेल? हाँ। ओ। की बताबू, 1987 ईस्वी के बात छै। हाँ। दुनू प्राणी केहन बढ़िया रहै छलहुँ। आँय। हाँ। एक दिन एहन डकहा चलि एलै, की कहू अपने के, कना जाइए, ककरा कहिए, के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। एक दिन बेचारी तरकारी चीरै छलै। हाँ। छाजी के नीचा, अब उ छज्जे पर जे कदीमा राखल छै। हाँ हाँ। की कहू सरकार, उ कदीमा गिरलै, हमरा कनिया के कपारे टिका के गिरलै। बाप के मैया। बुझियौ, कदीमा तेहन निस्सन छलै, कदीमा फटलै नहि, लेकिन हमरा कनिया के कपार जरूर फाटि गेलै। बुझियौ, स्पॉट मर्डर भऽ गेल। बुझियौ। बाबूजी। दू हाथ एकदम धरती फाड़ि के धसा देलकै हमरा कनिया के, आ उएह में बेचारी चित्रा के झटक में मारल गेलै। आइयो लोक सब कहे कदीमा बड़ नीक चीज होय है का। कदीमा आइ गिरे से इनकर कनिया के मौत भऽ गेल। हाँ, सब भऽ गेलै, की कहै छी। बाबूजी। आइ। बुझथिन। ओहि दिन से बेचारी के हम कुछो खाइ छियै तऽ चढ़ा दै छियै। ओ। ओ नहि तो आम के सीजन छै, चढ़ा देलियै, कियाकि ऊपर में रौदी भऽ गेलै, आम सब फड़लै नहि, भगवान ऊपर ओहो। आम सब फड़लै नहि, बरसात नहि होइ छै। कहलियनि पंडीजी ऊपरो जाइ छथिन ई? नहि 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 नहि, एतऽ दऽ देलियै ओकरा नाम अरे से, ओ ओतऽ अपन नहि फड़ै खा है। गेलै। पानि नहि ने होइ है का, तें दुआरे रौदी है पड़ल, आ एतऽ मालदह आम फड़ै है का। खाओ खाओ हपसा मारि कऽ। सब जय हो, जय हो। ना पंडीजी खेथिन तहने हमरा आओ पंडीजी, आओ आओ। खाओ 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 हपसा मारि कऽ। जा जा जा। भौजी, बौआ, ई की करवा रहल छी अहाँ? हयो पंडीजी के भोजन ने कराबै छियै। अरे हम पंडीजी के बजा के लेलियै हन। अरे तोरी के, ई कतौ से आबि गेल से नहि के, राक्षस कतौ से आबि गेल पंडीजी से नहि के, हमरा क्षेत्र में बगी केना हिम्मत भऽ गेलै आबै के से नहि के, मोन तो है बेटा सीधा फोन पकड़ के। ई कोन पनीर के तू पैदा कर लऽ ही तू आय? आइ हो, तू जे फोन केल छला पंडीजी के, हाँ। तो ओ आवे में लेट कऽ देलकै, कहलकै अभी तक नहि एलै पंडीजी, तब जाके एकरा पूजा पर ही बैठल छलै। आइ पंडीजी के हम लऽ के एलियै हन, घीच के बाप लेलियै रे हन। बाप। आँय? आय ई दादा पर दादा सबके पिंडदान ई करबै है का? यो आय, बौआ, अकेले जाओ। उठा के लऽ कहै एली छै एते देर से एलियै, जहन एलियै तऽ दुनू पंडीजी एलै, कहाँ से लऽ एलियै हुनका उठा कऽ अपन? फेर कहाँ से ललू आ चीर देबै दम थाबै छी। आइ सब काम हम कराबू, अकरा बजा लियै। अच्छा कोई बात नहीं छन। कोई बात नहीं, ठोर पकड़ के भगा देबै हम। एहन इहो भोजन कऽ लेतै। केहन गलती? है जजमा, अहाँ मार ला तरो सार के फट्ठा या करते पकड़ ले रे। जा जा बस। के है हरा संग? है हरा संग, हरा संग है तो हमरा है हरा संग रे सार। तू के है सार? तू के छे रे? है तू के छे रे सार? तू हमरा सार कभी सार रे को की कहले रे? है है दबा रे भाई, तू ना पाई के दबा हमरा। एते जजमान में तू जोते दे रे, तोरा से बेसी जोते छे जजमान भाई भाई। ए भाई, एखन हम कोनो जजमान के कहबै एगो बोर्डिंग करा देले हमरा खेत में तऽ बोर्डिंग करा देते। हमहू को, हमहू कहबै कोनो जजमान के बेटे, तू ट्रैक्टर निकाल देता रे, तोरा से कम कह रे। या फरिया ले, या ले, ए चल मार देबै एकरा हम। तोरो काज देबो। लाठी नहीं चमकाओ, इएह में कपार चलो ना देबै रोड पे ना रे। आइ, मार के हम कतऽ से उठा के लऽ ले पंडीजी के? बाबूजी बेटी के छिछा देखथिन। जा जा, देखियो छौरी आम खाए है। गे, ये मत ई तू कर वाले, ई कोन कर रहल छी तू? आ पंडीजी सब झगड़ा करे खेबे नहीं करते, बचल हम की साला होतै? कहै छै तोहर दमा से। वही खा खा के मोटा जा, गुदर भए जाए। माथा भऽ गेलै। नहीं तऽ मरल जाए। आइ, केहन छी? पंडीजी के आम के रखल के जुठा देलकै। खा दुआरे घिनमा घेट भरल है तू खा। बाप रे बाप। देख, देख। कहियो आँख नहि देखने छी। आइ जजमान, आइ जजमान, ई तऽ की रे पंडीजी? ये सब होइ छै यौ। सिलौट भऽ गेलै। आइ जजमान, भऽ गेल। हाय, हमरा एतऽ बजा के अहाँ अपमान कर रहल छी, पूरा बेइज्जती करवा रहल छी अहाँ। हम की अपमान अहाँके करब? हाय, ककरा अहाँ हरा संग सबके बजा लेलहुँ? बाप रे। अरे भाई, या बाप के जन्म नहीं खाए छै का? आँय? बुझा के छै। हमरा पता पता हंसैत लेलकै। देख। केहन छी, हमर व्रत नहि सफल होइ गेल। हाय, रे जजमान, कोनो अथी नहीं आयो आज कुछ में पंडित जी देख। रे मान ओकरा रे, बाप रे बाप। लुलुआ तू तो खा ले बाबू, तू खा। संस्कार नहि छै। देखै छै, लुलुआ तोड़ि देलहुँ। बाप हँ रे बाप। हे, लुलुआ। भागै छी कि नहि भागै छियै तो? अरे तू भाग जो, सबसे पूरा पहिले भागऽ हम आयल पड़तौ। छियै, तकर बाद तू। एना से नहि होइ छै। क्षेत्र हमर, हमरा क्षेत्र हिम्मत में नहि। हे जजमान, यौ। ओकरा मुड़ी पकड़ के ठेलक नहि। अहाँके ठेल के ठेलक नहि। अरे शांत रहू ना, एना करू, अहाँ दुनू गोटा बैस के आम चूड़ा खाउ। हे केना दुनू गोटा खाउ? बैस के खाउ। केना पंडित खाउ? जी, हम नहि खाउ। गरमाउ नहि आम हम खा जाइ ले। छी। नहि नहि नहि, हम जाइ छी। हमरा रास्ता यौ छोड़ू। पंडित जी। नहि नहि, हम नहि खाउ। पंडित जी, हे हे हे, अरे जब आबे गेलखुन बेचारा तऽ दुनू आदमी माइल मिल व्यवहार के खा लिया। हे, एकरा साथे खा, ई कार्यक्रम कर लूठवा के साथे। ए, तोरा खाते थू। तू सब किया मार छो? पंडित जी नहीं खेता तो हम खा ले। ये है पंडित जी, बन जाओ, आ बन जाओ हमर। हां, वही बता। बाप रे। ए, उठो तो एतऽ से। तोरे खेला से बड़ तोरे पूरा होता। अपमान, अपमान हमरा कहि रहल ये, घोर अपमान। नाम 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 कऽ देलियै अपना। भुसबा खा ले, खा ले रे भुसबा। रे तू भुसबा खा ले, खा ले भुसबा खा ले रे। हम खाइ छी। पंडित जी, खा ये ले। भुसबा नहीं बनैले। अरे बाय। बजा कर घर घर में अपमान होती चले है। अरे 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 यो बाप। पंडित जी, हम छील के दै छी। हां, दियो, हम खेबै। हां। खा ना गे। दियौ छिलका। गे मटकी। भाग। चक हट। हे, सब आम खा ले जाए। बचिया। दियो बौआ, जल्दी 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 छील के जल्दी दियो। छील के दै छियै। जल्दी जा। हे हे, तू हट के। भौजी, पूरा आम हमरा देबै। रखे लकड़ी कहीं के यो। पंडित जी, हमरा भूख लागल छै। लाओ बाबू, बाबूजी, आम दे, आम दे। लाओ, दियो बुआ, चल जल्दी। लाओ जा। लो लो ना भौजी। ए, देखक देखक, जलमान सबके देल नहि पार लागै छै। यो पंडित जी, तऽ सुनल है। खाओ खाओ, प्रेम से खाओ, हड़बड़ाओ ने कोई, प्रेम से। हराम दै छियै यौ, सबके सरलहाम दै छियै। है जजमान। लाओ लाओ। बाप रे यो बाप। पंडित जी, हम खेबै। हे, हट के। खेला खेला केहन भऽ गेल बेटा दलित। यो पंडित जी। बाप। ए पंडित जी। हट के। यो बौआ, यो आरो दियो ना। हमरा दियो ना दियौ भौजी। दियौ दियौ भौजी, दियौ। हे हे, हम नहीं खाब। बाप। हम नहीं खाब। खाले सार से तो हम रास्ता बता चलो, रास्ता में फट जाइ छै। फरिया। से फरिया सड़क काट बाद वो तोरा गोली बर्बाद बने साला। बा होइ छै जा जा जा। की रे, की बुझै छी की रे? हाय। गोली ने बर्बाद बने। गोली तो तोरा। भरि दिन खा लिया तब लड़ाई करू अहाँ सब। भरि दिन खा खा के लड़ाई करू। साला बा। यो पंडित जी। मारि देबो। यो पंडित जी, ओना क्या की बुझै छी? हां हां। यो पंडित जी। यौ। हाय। बड़ मोन बढ़ गेल। जा। कथिले ना खेला के करे तू जाय हमरा बड़ा। खाली बात हो जाइ छै करवा भौजी। लिया। बाहर निकाल। करवा लिया। निकाल बाहर, निकाल, चल निकाल। जाइ छी मैं फरिया। बाहर निकाल। पागल हो जाब हम। बाहर। पगला की अहाँ के बरत सफल नहीं है। ठाउर सरकार दे। आ मत तोरा। आर बोलै छी। तोरा ठाउर सरकार दे। जखन तक ये तोरा आ रे। सरकार देबो। तोरा का छोड़ दे छो। बाहर निकाल। गैर फाड़ देबो तोरा। रे भाई, तोरा खोचा ले बांस कऽ देबो रे। तोरा कोन दू गैर मथिया फाड़। लागले दुनू पंडित जी के चल, बजा लेलकै। चल, चल। सबटा ई बुढ़वा के गलती, बुढ़वा के गलती है कना। हम एगो पंडित जी के उठा के, दोसर पंडित जी के उठा के लऽ तोरा ठाउर सरकार। तोरा ठाउर सरकार दे। तोरा छोड़ देबो। यो पंडित जी, मारो। तोरा छोड़ देबो। गोली से खत्म होता। तोरा गोली से बर्बाद बो। यो पंडित जी, तोरा यो अहाँ सब कैला तू की लड़ै बुझै छी? छी? मारो पीट करू हम। चल ना, चल। मारो पीट करू। बात सुन।